छै। हम की करम, भरि राति जे छै से छोड़बा के छै। ऊपर जा, ऊपर चल। बाप रे, किछु नहि हमरा फुराइ दैया। हम की करू ई बच्चा के से नहि जाय। ने खाइ छै ने पियै छै, भरि दिना किकियाइत रहै छै। गेलियै हन या पूजा कऽ कऽ तुरन्ते हम आयल छै। सब कहै छलै, ये एते किया धरफड़ाइ छी? बच्चा छै, हम से नहि जाय। भगवान, बच्चो दल होता कनी नीक दतो है। पता नहि की भऽ गेलै हन जे ने ने कुछो खाइ छै ने पियै छै। लऽ कऽ आबै छै कनी पानि एकरा। करू बाबू। भौजी, बाप रे बाप, कते कनेन छियै बच्चा के ये। यौ बौआ, हम करेने छियै। बाप रे बाप, एकर कन्ना सुन के तऽ हमरा आँखि खुलि गेल। नींद लागल था एते कसि के, की कहै छी। की करिए, दशहरा के दिन चलि रहल छै तऽ केनी गेलियै हन या माता रानी के, दुर्गा माँ के केनी खोंच भरि के पूजा कऽ के तुरंत झटपट के लटपट के भगलियै। है, तऽ बच्चा एते कन्ना सुता के गेलियै तैयो नहि, राति भर भरि दिन भरि राति एनाही केने छै। हम की करिए? देखै छियै, ने खाइ छै ने पानि पियै छै ने कुछो ले। एना केना चलत जब बच्चा एना हकरे है जब है एना में तऽ और ज्यादा तबियत खराब भऽ जेतै। भात खा, भात खा। रे भौजी। कहै छियै। अगर नहीं कुछ खाए पिया है ना हक रही है, तो कोई डॉक्टर से दिखवा दियो बढ़िया तरीका से। यो बौआ, अहाँके जान पहचान में कोई यो? जान पहचान में तो यो एक नंबर डॉक्टर छै। के यो? तो कनी देख अरे, बोला दियो ने यो। घोरबा डॉक्टर छै एगो, बहुत बढ़िया बच्चा के डॉक्टर छै, बुझलियै? एते पानिओ नहि पीते, पानिओ नहि पीते बुझलियै? मोर से पटक दो। हे, अरे बच्चा के तबियत खराब है, हमारे को दिला छियै। अहाँ नहि बता बात छी। बुझै छी, हम तबाह भऽ गेल छी बुझलियै? तबाह नहीं, अहाँ पागल छी। बच्चा के तबियत कितने दिन से खराब है, हैं? हमेशा कानते रहे है बच्चा। अरे डॉक्टर के दिखाइयो, नहीं तो उनसे दून भऽ जायत। यो बौआ, तऽ अहाँके जान पहचान में कोई यो कोनो नीक या डॉक्टर तऽ ढोला बोला डॉक्टर दियौ। छै, बहुत तऽ बढ़िया बोला डॉक्टर दिअ है। ने। बुला दू? हँ। ठीक है, हम बुला दै छी। हमरा तऽ समझ नहि आबै छै की करू। बच्चा नहि के करू। एते जे कान है अहाँ सबके तऽ पता नहीं, खाली खे खे में लागल खाय रहै खाय छी। में की रहै? बच्चा के लऽ कऽ जे खाना जे बनल रहैया, राति के दिन फेकाइया, दिन के राति फेकाइ छै। आ उनसे सही से हम खा नहि रहल उनसे छी। दून भऽ जायत ने तऽ लैत रहब। एगो बेटा है दौड़ दुनिया में। हेलो। हे माता रानी। डॉक्टर साहब, प्रणाम। नमस्कार, नमस्कार। की बात है? कहली हम चुनापुर से बोले छी। चुनापुर से बोल रहा है? हाँ। हाँ, की बात है? जल्दी बात को, आखिरी में बच्चे के देख रहा हूँ। हाँ, कहले कि हमरे बगल में एगो है, हमारे के भतीजा लगते, बुझलियै? बड काने है यौ, दू दू तीन दिन से। ओ। हाँ, रात दिन कानते ही रहे, चुप नहीं होए आ कुछ खेबो नहीं करे है। यौ, एते खिस्सा कहानी नहि कही, बोलाउ ने, एते सब बात। हे डॉक्टर साहब, कनी चले यो, इमरजेंसी है, बड है, बच्चा बड कान है। चले यो डॉक्टर साहब। ठीक है, रखिए, ठीक है, रखिए। हाँ। अरे। ठीक है, ठीक है, ठीक है। पानि पीने। भौजी, डॉक्टर साहब आबै, बुझलियै? बच्चा के कनी देह हाथ पोछि के हे राखू। माता रानी, एगो बच्चो हमरा देलहो तऽ कनी नीक। ई की भऽ गेलै हे माता कपड़ा रानी? उपड़ा ला। नीक कपड़ा कऽ उपड़ा दिअ ला। हमरा बच्चा के। कपड़ा ला, कपड़ा ला ने घर से, देह हाथ पोछि के राखि दियौ, डॉक्टर देखते है ना तऽ याद बाप रे पोछै डांटबे छलियै यौ करत। बौआ।